नमस्कार, हम रेखा झा। आइ स्कंद पुराण पर आधारित वट सावित्री के कथा अपने लोकनि के सुनाबऽ जा रहल छी। जय मिथिला, जय मैथिली, जय सखी बहिनपा। एक दिन पार्वती शंकर जी से पूछलखिन, हे भगवान, प्रभास क्षेत्र स्थिति ब्रह्मा जी के प्रिय सावित्रीक चरित्र हमरा सुनाउ, जाहिमे हुनकर इतिहास होइन और पतिव्रत देबयवला सौभाग्यदायक व्रतक महात्म होइन। शंकर जी, मध्य देशमे एकटा महात्मा अश्वपति नामक राजा छलाह। ओ कर्मशील, निसंतानी, सत्यवादी और इंद्रिय के वशमे रखनिहार छलाह। एक दिन ओ यात्रा पर निकललाह। यात्रा करैत ओ सावित्री स्थल पर पहुँचलाह। ओतऽ जाय ओ विधिपूर्वक अपना पत्नीक रानीक संग एहि व्रतके केला, जकर नाम वट सावित्री पड़ल। किछु दिन किछु वर्षक बाद ओहि राजाके ओहिठाम एकटा पुत्रीके जन्म भेलनि। सावित्री व्रत केलाके बाद जाहि पुत्रीके जन्म भेलनि, ब्राह्मणक रायसँ राजा ओहि पुत्रीके नाम सावित्री रखलाह। ओ कन्या लक्ष्मी सनक सुन्दर, गुणवान, हुनकर मध्य भाग बृहत नितम्भ छल और युवावस्थामे ओ सुन्दर अपन बनिकऽ से हुनकर जे छल सोना सनक प्रतिमा हुनकर छल। हुनका लोक देवकन्या सेहो कहैत छल। ब्रह्माजीक देल वरदानसँ सावित्रीक जन्म भेलनि और कमण्डल धारण केनिहारि सावित्री भृगुके भृगु द्वारा कहल गेल सावित्री व्रत सेहो करय लगली। एक दिन अपना पिताके प्रणाम कऽ हुनका समीप ठाढ़ भेलखिन। पिता हुनकर विवाह योग्य देखि कहलखिन, हे पुत्री, अहाँ विवाह योग्य भऽ गेलहुँ। एखन तक अहाँके मङ्गनियो करै लेल केओ नहि आयल, आने हमरा खोजला अनुरूप कोनो वर अहाँके लेल भेटल। तैँ हम अहाँसँ कहैत छी, अधिकार दैत छी जे हे पुत्री, अहाँ अपना लेल स्वयं वर चयन करू। किएक तऽ शास्त्रमे पढ़ने आओर सुनने छी जे पिताके गृहमे कन्या अगर रजोधर्मयुक्त भऽ जाइत छथि तऽ ओ शूद्रके समान भऽ जाइ छथि आओर पिताके ब्रह्म हत्याके पाप लगैत छनि। तैँ हे बेटी, अहाँ अपना लेल वर चयन करू, मंत्री संग जाउ वन। सावित्री ई सुनि मंत्रीके संग लऽ वन भ्रमण पर निकलि गेली। वन जा सावित्री सब आश्रम घुमली, बुजुर्गके प्रणाम करैत पुनः अपन घर आबि गेली। घर आबि अपना पिताके समीप नारद मुनिके बैसल देख आदरपूर्वक हुनका प्रणाम करैत जाहि कार्य लेल ओ बन गेल छली से पितासँ कहय लगली, हे पिताजी, सालो देशमे द्रुमत्सेन नामक एकटा राजा छलाह। कर्मशील, सत्यवादी और कर्मठ राजा छलाह, लेकिन दुर्भाग्यवश ओ आन्हर छलाह। एकटा हुनका छोट बालक छलखिन और पत्नी छलखिन। हुनकर एहि अवसरके लाभ उठा हुनकर जे बैरी रुक्मी नामक राक्षस छल से हुनकर सबटा राज्य हड़पि लेलक, जाहि कारण राजाके वन जाय पड़लनि। राजा ओतऽ जाय अपन रहऽ लगला। हुनके ओ बालक पैघ भऽ कऽ सत्यभानके नामसँ जानल जाइत छथि। हम हुनके अपना अपना वरके रूपमे वरण कऽ लेलहुँ, चयन कऽ लेलहुँ। ई सुनि नारद जी कहलखिन, हे राजा, सावित्री ई बहुत कष्टप्रद कार्य कऽ लेलक। बल बुद्धि रहलासँ गुणवान बुझि सावित्री सत्यवानके वरण कऽ लेलनि। हुनकर पिता सत्यवादी छथिन, माय सेहो सत्यवादी छथिन, ओ स्वयं सेहो सत्यवादी छथि। मुनिलोक हुनका सत्यवान सेहो कहै छथिन। हुनका घोड़ा प्रिय छनि। ओ नित्य दिन माटिक घोड़ा बनबै छथि, जाहिसँ लोक हुनका चित्राश्व नामसँ सेहो जनैत छनि। ओ चित्रोमे घोड़ा लिखै छथि, एहिसँ चित्राश्व सेहो कहल जाइछ। सत्यवान दान गुणमे रंतिदेवक समान छथि। ब्राह्मणक रक्षा करबामे सत्यवादी श्री श्रीनिवास शिविरक समान छथि। ययात सन उदार, बलमे द्रुमत्सेन समान बलवान छथि, लेकिन दोष मात्र एकेटा छनि। अल्पायु होबऽके कारणे 1 वर्षके बाद ओ अपन शरीरके त्याग कऽ देताह। एहि तरहक बात देवर्षि मुनिके मुँहसँ सुनलाक बाद सावित्री राजासँ कहलनि, हे राजा, राजा ककरो कोनो एक बात एक बेर बात कहल जाइत छै तऽ ब्रह्मदेव एक बेर कहै छथिन आ तहिना कन्यादान एक बेर कयल जाइत छै। ई तीनू काज एके बेर होइत छै। दीर्घायु होथि या अल्पायु, गुणवान छथि या निर्गुण, एक बेर वरण कऽ लेलहुँ, आब दोसर बेर दोसरके वरण नहि कऽ सकैत छी। पहिने मोनमे निश्चय कयल जाइत छै, तकर बाद वाणी द्वारा प्रकट कयल जाइ छै, पुनः ओकरा कर्म द्वारा मोनके प्रमाण मान कयल जाइत छै। अतः मोनक विरुद्ध कार्य नहि करबाक चाही। एहि तहन देवर्षि नारद कहल, हे राजा, अगर अपनेके कष्टो होय तऽ सावित्रीक विवाह निर्विघ्न पूर्वक जल्द सम्पन्न करू। ई कहि नारद जी आकाश मार्ग होइत स्वर्गलोक चलि गेलाह। तकर बाद राजा शुभ मुहूर्तमे नजदीकी ब्राह्मणके बजाय विवाह सम्बन्धी कार्य सम्पन्न कय लेलनि आ एहि तरहें सावित्री मनवांछित वर पाबि तेना प्रसन्न भेल जेना पुण्यवान पुरुष स्वर्ग प्राप्त कऽ कऽ होइत छथि। पुनः शिवजी पार्वतीसँ कहै छथिन, हे पार्वती, एहि तरहें ओहि आश्रममे सत्यवान आओर सावित्रीक किछु समय बीतल। ओहि समयमे सावित्रीक मोनमे एकेटा बात रहैत छलैक, बनल रहैत छलैक। ओकरा बाद ओ समय आबि गेल जाहिमे सत्यवानके शरीरके त्याग करऽके छलनि। सावित्री नारद जीके कथा अनुसार आइसँ 4 दिन बाद हमरा पतिके शरीर त्याग करऽके छनि। ओ जेठ शुक्ल द्वादशी तिथिसँ अपन व्रत पूजा शुरू कऽ देलनि। नदीमे जा, झरनामे जा दिन राति स्नान केलनि, देव तर्पण केलनि आओर ओकर बाद साउस ससुरके पएर छुबि जखन सत्यवान जेठ अमावसके दिन वनके विदा भेलखिन तऽ सावित्री सेहो पाछाँ पाछाँ चलली। वन जाय सत्यवान कुश फल फूल आओर सुखायल लकड़ीके एतेक इकट्ठा कऽ लेलथि जे बोझ उठाबऽ जोगर काटि फाड़ि कऽ ओकरा इकट्ठा केलथि। लकड़ी काटैत फाड़ैत सत्यवानके सिरमे बहुत तेज दर्द होमय लगलनि। ओ बड़क गाछके एकटा ठाढ़ि पकड़ि सावित्रीसँ कहै छथिन, हे सुन्दरी, माथक दर्द हमरा सहल नहि जाइत अछि, अपितु अहाँके कोरमे क्षण भरिके लेल हम विश्राम चाहैत छी। सावित्री दुखी भऽ कहलनि, हे महाबाहो, अहाँ आगू चलू, विश्राम करब, पाछू हम श्रमके दूर करैवला आश्रम चलब। जहिना कि सावित्री सत्यवानके माथा अपन कोरमे रखलनि कि पिंड श्याम सनक किरीटधारी पियर वस्त्र पहिरने सूर्य सन दे दीप्यमान पुरुषके देखल। हुनका देख सावित्री प्रणाम करैत कहलनि, हे पुरुष श्रेष्ठ, अहाँ देवता छी या दैत्य? हमरा धर्मच्युत करै लेल किएक अयलहुँ? हमरा लहराइत आगि बुझू। हम एहि पृथ्वी पर सब प्राणीके लेल स्थान छैक, लेकिन स्त्रीके लेल पति छोड़ि दोसर कोनो स्थान नहि छै। एहि तरहक धर्मसँ भरल अर्थपूर्ण वाक्य सुनि सूर्यपुत्र यमराज प्रसन्न भऽ सावित्रीसँ कहलनि, हे भामिनी, हम तोरासँ प्रसन्न छी, तोहर कल्याण होअह, तोँ हमरासँ वर माँगह। तखन सावित्री विनयपूर्वक माथा झुका कऽ अपना लेल राज्य पाबऽके वर मङ्गलनि, अपना महात्मा ससुरके लेल नेत्रदान मङ्गलनि, देखऽके शक्ति मङ्गलनि आओर अपना पिताके लेल 100 पुत्रक वरदान मङ्गलनि, अपना लेल सेहो 100 पुत्रक वरदान मङ्गलनि, अपना पतिके लेल पुनर्जीवन दान मङ्गलनि आओर यमराज हुनका सब वरदान दए खुशीपूर्वक घर चलि गेलाह, वापिस चलि गेलाह। एहि तरहें सावित्री ज्येष्ठ पूर्णिमाक दिन ई व्रत केलक, जकर प्रभावसँ ससुरके पुनः नेत्र प्राप्त भेलैक, निष्कंटक अपन देश तथा राज्य प्राप्त भेलै आ सावित्रीके पिताके 100 पुत्र, सावित्रीके सेहो 100 पुत्र प्राप्त भेलनि आओर पतिके पुनर्जीवन दान भेटलनि। ई सब पाबि सावित्री खुश भेली। एहि तरहें सावित्रीक व्रत सम्पूर्ण महात्म हम अहाँके सुनेलहुँ। जय वट सावित्री।